नमस्कार, अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। और चूँकि एकटा ऐतिहासिक स्थल के लऽ कऽ जे छै से हमरा सब विश्व जनमानस के संग संग जे छै से मिथिला के खास कऽ चूँकि बहुत अनभिज्ञ छथि मैथिल, हमरा सब उदयपुर के बात करै छी, हमरा सब जोधपुर के बात करै छी, हमरा सब लखनऊ के बात करै छी, चाहे ओ हवा महल होय, भूल भुलैया होय लखनऊ के, जयपुर के हवा महल होय, लेकिन अपना ओहिठाम जे छै से खास कऽ मिथिलामे सेहो किछु एहन एहन तरहक धरोहर भऽ सकै छै और एहिके विषयमे हमरा सबके जानकारी नहि अइ। पर्यटनके दृष्टिसँ एतेक बड़का जे छै से मिसाल पेश कयल जा सकैए या फिर एतेक बड़का बाजार जे छै से एहिठामसँ खुलि सकै छै। और एकरा बाद हम राजीव जीके कहबनि जे राजीव जी, ई हाथी जे छै, चूँकि एहि हाथीके विषयमे अपने लोकनिके बता दी जे भारतमे जखन सीमेंटके चलन भेलै तऽ सीमेंटसँ निर्मित जे छै से भारतमे कोनो पहिल जे चीज बनलै ओ ई हाथी छै। चूँकि राजीव जी कनि आगाँ चली और ताहिके बाद फेर हमरा सब चलैत चलैत बातचीत करब। एहि हाथीके विषयमे अपनेके बताबी। सबसँ पहिले तऽ राजनगरके जे राज परिसर छै तकरा विषयमे अपने लोकनिके बता दी जे 1880 से एकर बननाइ जे छै से शुरू भेलै। महाराज धीराज लक्ष्मेश्वर सिंहके समयसँ जे छै से एकर निर्माण शुरू कयल गेलै और 1898 में जे छै से महाराज के जे छै से निधन भऽ जाइ छनि। तकरा बाद जे छै से महाराज धीराज रामेश्वर सिंह जे छै से एकरा आगाँ करै छथिन ओहि चीजके, ओहि परम्पराके, ओकरा बनेनाइ। और एहि तमाम चीजके जे डिजाइन भेलैए, खास कऽ एहि हाथीके, एम ए कोर्नी एकर आर्किटेक्ट छलाह है और हुनके डिजाइन कयल जे छै से ई हाथी छै। दरअसल एकटा एहन तरहक संवाद जे छै से ई भेलै जे एम ए कोर्नी कर्जदार छलखिन हेँ महाराजके और ताहिके बाद ओ राजासँ कहलखिन जे हम किछु काज करऽ चाहै छी, किछु कलाकृति करऽ चाहै छी। तऽ महाराज कहने रहथिन जे अहाँ अगर किछु करऽ चाहै छी तऽ हमरा अगर किछु बनेबाक अइ तऽ हम आर्किटेक्चर जे छै से कतहु दोसर ठामसँ बनबा सकै छी, आर्किटेक्ट जे छै से विदेशसँ कऽ सकै छी। तऽ ओ कहलखिन, कोर्नी कहलखिन जे हम एकटा एहन चीज अहाँके देबऽ चाहै छी जाहिके एखन तक जे छै से प्रयोग भारतमे नहि भेलैए। तऽ महाराज कहलखिन जे ठीक छै, अहाँ कोनो एहन चीज दिअ जे की दऽ रहल छी अहाँ। तऽ ओ कहलखिन हम अहाँके सीमेंट दऽ रहल छी। दरअसल एखन तक जे छै से एकर उपयोग प्रयोग जे छै से प्रायः इंडियामे नहि भेलैए। तऽ हाथीके सबसँ मजबूत चीज मानल जाइ छै। तऽ ओ कहलखिन अच्छा ठीक छै, अगर अहाँ कऽ सकै छी तऽ कोनो एहन चीज करू जे हाथीसँ बेसी मजबूत होइ। तऽ ई जे बामा भागके जे अहाँ देख रहल छी हाथी, ई एकर डिजाइन भेलै और एहिपर जे छै से कमसँ कम सीमेंट कम्पनी सबके सेहो गर्व करबाक चाही जे आखिर 100 साल जे छै से कमसँ कम आरामसँ एकर कंस्ट्रक्शन जे छै से सीमेंट एहिठामके कंस्ट्रक्शन एटलीस्ट इंडियामे जे छै से छै। एहि चीजके जानकारी सीमेंट कम्पनीके सेहो नहि छनि और मैथिलके तऽ छनि नहि, खास कऽ किछु गोटे। और ई तमाम तथ्य जे छै से हमरा महाराजके वंशज छथि, मित्र छथि, हमर स्थानीय पत्रकार छथि अजयधारी सिंह, हुनकासँ बहुत रास इन्फॉर्मेशन हमरा भेटल है। तकरा बाद कही जे 1880 से जकर शुरुआत भेल रहै ओ 1928 में जे छै से ई राज परिसर बनिकऽ कम्प्लीट भेलै और 15 जनवरी 1934 के जो प्रलयकारी जे भूकम्प छलै, जाहिमे पूरा मिथिलाके एकटा विनाश गाथा जे छै से ओहि भूकम्पसँ, चाहे ओ समस्तीपुरके पूसा कृषि केन्द्र छलै तकरा क्षत विक्षत कऽ देल गेलै या फिर बहुत रास एहन चीज छै जे चलि जाइत रहलै। और राजीव भाई चली हमरा सब, चूँकि ई सेक्रेटेरिएट छै, ई जे बिल्डिंग अपने सब देख रहल छियै, महाराजके ई सचिवालय छलनि हेँ। हालाँकि राज जे छै से एहिठामसँ नहि चललै, राज दरभंगासँ चललै या फेर मधुबनीमे 21टा जे छै से दरभंगा राजमे अजय जी कहला है जे 21टा राजा छलखिन हेँ, जाहिमे से 16टा मधुबनीमे रहलखिन और 5टा दरभंगामे चलि गेलखिन। एहि जे कलाकृति छै, एहि कलाकृतिके विषयमे की कहि सकै छी, एक्चुअली स्थानीय मीडिया जे छै से एहि चीजके नहि उठेलकै और मैथिली भाषामे अपन मीडिया नहि भेलाक कारण जे छै से एहन एहन विरासत या एहन एहन विलक्षण चीज सब जे छै से खंडहरमे तब्दील भऽ गेलै। चाहे अहाँके archaeological survey of India ASI या फिर अगर पर्यटन मंत्रालय, हालाँकि महेश शर्मासँ हम एहि चीजके जिक्र केने छलियनि, नाम लऽ कऽ जिक्र केने रहियनि केंद्रीय पर्यटन मंत्री। और ताहिके बाद बिहार सरकारके जे संस्कृति पर्यटन एवं संस्कृति मंत्रालय छै, इनफैक्ट ई कही जे बिहार सरकारके जे उपेक्षा छै ताहि चीजके कारण जे छै से हम राजीव जीसँ कहबनि कि राजीव जी ऊपरके जे स्थिति छै तकरो सबके हमरा सब देखबैत फेर अन्दर चली। चूँकि एकरा विषयमे कही जे ई नौलखा छलैए, 9 मंजिल जे छै से ई छलैए, लेकिन 1934 के जे भूकंप छै ओहि भूकंपमे पूरा ई ध्वस्त भऽ गेलै। तऽ ई जीर्ण शीर्ण अवस्थामे जे अपने सब देख रहल छियै ई चीज छै। और एकरो जतेक एखन खंडहर बचल छै एहि खंडहर मात्रके अगर सहेजल जाय, अगर एहिपर किछु जे छै से एएसआई अगर किछु उत्खनन एहिमे से करतै तऽ बहुत रास चीज जे छै से माटिके अन्दरसँ निकलि सकै छै, जमीनके गर्भसँ निकलि सकै छै। या फेर अगर एकरा प्रकृति पर्यटनके रूपमे, माफ करब, अगर एकरा आगाँ बढ़ायल जाय तऽ बहुत रास जे छै से एखनो लोकसब आबि रहल छथि, बहुत गोटे आबै छथि, हाथीके सङ्गे सेल्फी लै छथिन आओर बहुत रास चीज एहिठाम समय बिताबै छथि। टूरिज्म पिकनिक स्पॉट जे छै से सेहो खास कऽ जहन कॉलेज सबके इसकुलमे, माफ करब, इसकुल सबमे जहन छोट छोट बच्चा सबके स्थानीय समयपर जे अगर मानि लिअ पिकनिक उकनिक लऽ जेबाक रहै छै तऽ तहो समयमे जे छै से एकरा अथी कयल जाइ छै। राजीव जी ओम्हर कैमरा नहि करी एखन, कारण बाहरमे बड़ बेसी कऽ रहल छै। अन्दर चली, पहिले हमरा सब नौलखाके हमरा सब शूट करी। तऽ ई सचिवालय छलनि हेँ और सचिवालय कहबे केलथि हेँ अजय जी जे ई सचिवालय छलै। राजीव जी अन्दर चली, अन्दरके दृश्य देखाबी जे कोन तरहेँ जीर्ण शीर्ण अवस्था, देखू कोन समयमे एकर जे मानि लिअ निर्माण भेल हेतै, लगभग ओकरो आब कतेक दिन भऽ गेलै। और देखियौ कतेक सुन्दर कलाकृति छै। चलिए आब अन्दर कनेक देखिए अन्दर की स्थिति छै। जे एतेक बड़का पर्यटनके केन्द्र बनि सकै छलैए ओहिठुनका स्थिति ई छै जे लोक एहिमे साँढ़ जे छै से जे आवारा साँढ़ सब जे ओ सब ओहिके बाद एहिमे देख रहल छियै जे पर्यटनके एकटा बहुत बड़का जगह भऽ सकै छलैए ओ जगह आइ कोन अवस्थामे छै। आब हम राजीव जीके कहबनि कि एकरा सबके कनेक देखाबथि और ऊपरसँ राजीव जी कने एकरा टॉपसँ लऽ कऽ और ताहिके बाद धीरे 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 अहाँ ओकरा पैन करैत जे छै से नीचाँ आनू। ओहिके बाद निश्चित रूपसँ जे चीज छै ओकरा देखियौ जे कोन तरहेँ ओ अथी छै और ओहिके बाद देखू केना कोन हिसाबसँ जे छै नक्काशी कयल गेल छै, एकर की शानदार आर्किटेक्चर एकर बनायल छै। ओहिके बाद ओम्हर कनेक देखियौ जे कोन तरहक नक्काशी कयल गेलैए और ओकरा बाद जे छै से बहुत सुन्दर कोन तरहक जे छै से कलाकृति जूम आउट कऽ कऽ जे छै से एकरा लेल जाय, पूरा जूम खोलि दियौ एकर, कारण जे वास्तविक चीज छै ओहि चीजके देखेनाइ जरूरी छै। एक बेर जूम आउट कऽ कऽ आओर तकरा बाद फेर जूम इन कऽ कऽ जे छै से अहाँ चीजके लऽ सकै छी। और देखू ई अन्दर छै, मतलब ई खास कऽ ई अन्दर प्रवेश द्वार, एहिके बाद जे छै से ई सम्भवतः एकरा बरामदा कहि सकै छियै, लॉन कहि सकै छियै एकरा, लॉन या फिर वेटिंग रूम सम्भवतः ई रहल हेतै। राजीव जी जे हिसाबसँ ई नक्काशी लागि रहल अइ, हमरा लागि रहल अइ जे ई विजिटर्सके लेल जे छै से खास कऽ बनल हेतै। ई वेटिंग रूम जेना बुझा रहल अइ जे एहिके अन्दरमे एहिठाम एकटा द्वार छै और द्वारपर ग्रिल एहिमे सम्भवतः लागल छलैए, ग्रिल के आउ राजीव जी अन्दर आउ। ग्रिल देख सकै छी अहाँ जे एहिमे ग्रिल के अथी बनायल छै बहुत सुन्दर। और एहि साइडमे सेहो हम चाहबनि राजीव जीके जे कनेक एकरा एक रत्ती एम्हर जे छै से देखाबथिन। और ओहिके बाद मानि लिअ ई द्वार हमरा बुझ सम्भवतः हाँ द्वार छै ई, एहि नौलखाके अन्दर जाइके ई द्वार, मुख्य गेट। और ओहिके बाद अन्दरके दृश्य हम राजीव जीसँ कहबनि जे एकरा कनेक बढ़िआँसँ घुमाकऽ एकरा देखाबथिन। और नीचाँके की स्थिति छै, एहिमे सम्भवतः लोकसब आबिकऽ पैखाना सेहो करै छथि। जे स्थिति ई छै जे जे एकटा एतेक बड़का जे छै से सांस्कृतिक पर्यटनके केन्द्र भऽ सकै छलै, जाहिठामसँ सैकड़ो गोटाके रोजगार भेट सकै छलै, जे हमरा लोकनिके जे छै से एकटा आइडेंटिटी भऽ सकै छल, एकटा वैश्विक पहचान भऽ सकै छलै, ओहि जगहके की स्थिति छै। एहिठाम आबिकऽ कतहु ने कतहु बस एतेक कहि सकै छी जे मायूसी, हताशा, निराशा वा की कहि सकै छी, कोनो शब्द नहि बचि रहल अइ जे शब्द हम अहाँ सबके कही, कोनोटा शब्द जे छै से हमरा सब लग नहि अइ। एकर नक्काशी देख सकै छी जे अखन जे चीज बचल छै कतेक मनोरम और कतेक सालमे, मतलब लगभग एहिपर 48 साल जे छै से अलग अलग फेजमे एहिपर काज भेलै, तखन जाकऽ जे छै से एतेक खूबसूरत, एतेक सुन्दर, एतेक जे छै से विश्व स्तरके एकटा एहन धरोहरके रूपमे एकर निर्माण भेलै। लेकिन ओ 48 सालके मेहनत जे छलै ओ तऽ भूकम्प पहिले आबिकऽ ओकरा जे छै से सत्यानाश विनाश कऽ देलकै, अपन विनाश लीलामे जे छै से ओकरा हेरि लेलकै। लेकिन तकरा बाद चाहे ओ आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया होइ या टूरिज्म मिनिस्ट्री होइ, कल्चर एवं पर्यटन संस्कृति पर्यटन मंत्रालय भारत सरकारके होइ या फेर कमसँ कम राज्य सरकारके, तऽ ई अपन चीज छलैए। लेकिन फेर एतहिएसँ ओ चीज निकलिकऽ आबै छै। आखिर पटनाके गद्दीपर जे केओ गोटा बैसल होथि, चाहे ओ जगन्नाथ मिश्रके समय रहल होइन, चाहे ओ लालू प्रसाद यादवके समय रहल होइन या फेर अखनका नीतीश कुमारके समय, आखिर एहन तरहक चीज जे छै, जँ हमरा लग एहन तरहक वर्ल्ड क्लासके अगर चीज छै और ओहि चीजके अगर हमरा सब सहेजे कऽ नहि राखि सकै छियै। राजीवजीसँ कहबनि कि राजीव जी कने कैमरा पैन कऽ कऽ नीचाँके जे स्थिति छै तकरा एकरा कमसँ कम देखाबी जे कोन तरहक घास पात जमल जमल छै, जङ्गल झाड़ छै, जे एतेक बड़का जे छै से रोजगारके एकटा केन्द्र बनि सकै छलै, जाहिठामसँ बहुत रास चीज जे छै। आओर खास कऽ एतेक एहिके अन्दरमे जे कि पूरा टूटल छै, सब किछु खुजल छै, आओर ताहि परिस्थितिमे आवाज एतेक गूँजि रहल छै जे मतलब अहाँ समझि नहि सकै छियै, सोचि नहि सकै छियै जे पूरा खुजल छै, ने आसमान देखा रहल छै एहिमे, लेकिन जे वाइब्रेशन जे भऽ रहल छै आवाजके, जे हम बाजि रहल छी तकर जे वाइब्रेशन छै ओ एतेक मतलब सुकून दऽ रहल छै जे लागि रहल छै पूरा इको भऽ रहल छै। तऽ स्थिति अपने सब देख रहल छी, तऽ कतहु ने कतहु ई बहुत बड़का जे छै से सांस्कृतिक पहचानके ई बहुत बड़का मजाक जे छै से उड़ायल गेलैए। आओर जाहि तरहक काज चाहे जकरा एंडसँ ई कमी रहल होइ, जाहि तरहक काज महाराजके छलनि हेँ, जे एकटा ओ आइडेंटिटी देने छलखिन हेँ, तकरा जे छै से मखौल उड़ायल गेलै संस्कृति कला एवं संस्कृति मंत्रालय भारत सरकारके द्वारा, ओहिके बाद बिहार सरकारके द्वारा। आओर कमसँ कम प्रधानमंत्रीसँ हम आग्रह करबनि कि अगर अहाँ दोसर जगह जाकऽ, अगर दोसर जगह जाकऽ अगर अपन देशके सभ्यता संस्कृतिके अगर अहाँ देखबाक कोशिश करै छियै, तऽ जँ अहाँके घरमे एहन तरहक चीज अइ तऽ तकरा, आओर खास कऽ बड़ा तकलीफ होइए जे एहिठाम आबिकऽ एहि जगहपर हमरा सब घुमि रहल छी, कवर कऽ रहल छी, आओर जे मानि लिअ 48 सालके जे मेहनत छलै, ओहि मेहनतके बाद जहन एहिठाम देखै छी जे लोकसब आबिकऽ पैखाना एहिमे करै छथि, तऽ बस की कहि सकै छी, बस आह निकलैए। ताहिके बाद चली बाहर के दिस हमरा सब कोशिश करै छी जे साइड बहुत बेसी पिक्चर बर्न नहि करतै, जरतै नहि, कारण रौद छै एखन बहुत बेसी, तऽ ओ एकर जे वास्तविक चीज छै ओ निकलि कऽ नहि अबै छै। लेकिन तैयो हमरा सब कोशिश करब जे किछु देवार जे छै से कोन तरहक देवार छै और तकरा हमरा सब कवर करबाक सेहो कोशिश करब। और देखियौ कतेक सुन्दर एकरा पर जँ कनेक ध्यान देल जाय, हालाँकि बहुत समय लगतै एहिमे, और लेकिन अगर समय लगतै तऽ बहुत बड़का जे छै से सांस्कृतिक विरासतके रूपमे जे छै से निकलि कऽ औतै। और हमर ई कोशिश अइ जे एखन धरि जे मैथिली मीडिया पर काज नहि भेलै, जाहिके कारण जे छै से हमरा सब उपेक्षित स्वयंके महसूस केलहुँ, कारण एखन तक मैथिली पत्रकारिता पर जे काज भेलै से ओ साहित्यकार द्वारा काज भेलै, और निश्चित रूपसँ ओ साहित्यकारता जे छै से कतहु ने कतहु बहुत बड़का विनाश रहलैए एखन तक जे। और खास कऽ जे मैथिल सब जे पत्रकारिता कऽ रहल छथि, जे कोनो एहन चैनल नहि छै, कोनो एहन पत्र पत्रिका नहि छै, कोनो एहन मीडिया हाउस नहि छै जाहिमे नीक पदपर जे छै से चाहे ओ टॉपसँ लऽ कऽ बॉटम तक कोनो पदपर जे छै से मैथिल नहि होथि। लेकिन अगर ओ सब लिखतथिन, अगर ओहिठामसँ ई चीज निकलि कऽ अबितै, तऽ तखन एहिपर जे छै से बहुत रास चीज भऽ सकै छलै, कारण जे चीज नहि देखाइ छै ओ नहि बिकाइ छै। हम राजीव जीसँ कहबनि कि राजीव जी ओहिठामसँ एक बेर जूम आउट कऽ कऽ आओर ताहिके बाद फेर जूम कऽ कऽ जे छै से एहि साइडके जे देवार सब छै ओहि देवारके सेहो हमरा सब चली, आओर तकरा बाद ओकरो हमसब कोशिश करै छी जे ओहो चीजके, खास ई नौलखा परिसर छै, सेक्रेटेरिएट एकरा जे छै सचिवालय छलनि हेँ ई। और एहिके बाद राजीव जीसँ कहबनि कि राजीव जी कने अहाँ एम्हर आबी, आओर ताहिके बाद जे छै से एकर नौलखाके साइडके जे स्थिति छै तकरो हमरा सब देखेबाक कोशिश करब। और देखू की शानदार जे छै से नक्काशी, एहिठाम ततेक स्पेस छै, ततेक जगह छै जे एहिठाम फिल्म शूट भऽ सकैए, बहुत नीक सिनेमा जे छै तकर जे छै से एहिठाम अथी कयल जा सकैए। राजीव भाई चलू हमरा सब कनि देखै छियै, एहिठाम सीढ़ी देखा रहल छै, हमरा लगैए सम्भवतः नौलखा जखन हेतै तऽ तखन एकर सीढ़ी इएह रहल जेतै। एहिठाम सीढ़ी हमरा देखना जा रहल है, हालाँकि बहुत रास जङ्गल झाड़ छै, एहिमे साँप कीड़ा हेबाक जे छै से बहुत डर छै, लेकिन तथापि जे छै से हमरा सब कोशिश करै छी जे ओ सीढ़ी कतऽ रहल देखेला, सीढ़ीके अवशेष हमरा देखेला, तऽ अगर अवशेष देखेला तऽ कोशिश हमर सबके रहत जे ओहिठाम तक पहुँची। और एखन तक मैथिली पत्रकारिता पर हमसब बात करै छलहुँ, तऽ मैथिली पत्रकारिता नहि भेलै, तऽ जे गोटा छथि ओ सब कऽ सकै छलाह, लेकिन हुनका सबके शायद लगलनि जे पता नहि मैथिली पत्रकारिता कऽ कऽ की। लेकिन देख सकै छियै एहिठाम जरूरत छै अग्रेसिव पत्रकारिताके। आओर अगर हमरा केओ गोटा अगर चिन्है छथि तऽ मैथिली पत्रकारिताके लऽ कऽ चिन्है छथि तऽ हमर ई नैतिक जिम्मेदारी बनैए जे आखिर किछु ने किछु एहन कऽ कऽ आयल जाय जाहिपर जे छै से किछु काज भऽ सकै छै। ओ सीढ़ी हम कहै छलहुँ, सीढ़ीके बात करै छलहुँ हेँ, तऽ हम कोशिश करब जे ओहि सीढ़ीपर जे छै से चली आओर निश्चित रूपसँ वास्तव जे छै से इएह वास्तविकता छै जे इएह सीढ़ी छलैए नौलक्खाके जे छै से ई सीढ़ी छै आओर इएह ठामसँ ऊपर सम्भवतः जे छै से जायल जाइ छलै। हँ बिल्कुल, ई ओहि हिसाबसँ राजीव जीके कहबनि कि राजीव जी कनेक ऊपर आबथि। तऽ इएह ठामसँ जे छै से सीढ़ी ऊपर जाइवला छलैए आओर देख सकै छियै जे कोन तरहक ई विरासत आओर ओहि विरासतके जे छै से स्थिति की छै। अस्त एकरा बाद जे छै से हमरा सब कनिक बाहर दिस निकली आओर बाहरके निकलि कऽ फेर ओहि देवार सबके जे स्थिति छै ताहिपर हमरा सब सेहो बातचीत करब, ओकरा सेहो देखायब। आओर देख सकै छियै सौँसे जगह जगह जङ्गल झाड़ जे छै से भऽ गेल छै, काँट कुश सौँसे छै, लेकिन तथापि हमरा सब कोशिश कऽ रहल छी जे चीज एखन धरि मिथिलामे नहि देखायल गेलै, जे मैथिल सब नहि देखलखिन हेँ ओ कमसँ कम जे छै से देखथि। आओर ताहिके बाद जे छै से एहिमे अलग अलग द्वार छलैए, तऽ एकटा द्वारके सीढ़ी जे ई सम्भवतः उतरबरिया द्वारि छै, एहि उतरबरिया द्वारके सीढ़ीसँ जे छै हमरा सब नीचाँ उतरब आओर तकरा बाद कोशिश करब जे बहुत रास सीढ़ी सब छै। तऽ एहिठामसँ कोशिश कऽ रहल छी जे राजीव जीके कहबनि जे राजीव जी पश्चिम भागके जे ई देवार छै एहि देवारके जे छै से कमसँ कम शूट कऽ कऽ एहि देवारके शूट कऽ कऽ जे छै से ओ देखाबथि। आओर की की खोजल जाय राजनगरमे, जतेक रास चीज अगर खोजबै ओ कम छै, कारण एकटा एहन विरासत जे विरासत मिथिलाके बहुत दूर तक लऽ जा सकै छलै, चाहे ओ रोजगारके दृष्टिसँ होइ। एहिठाम मात्र जँ ई चीज रहितै तऽ एहिठाम हजारो हजार लाखो लाख पर्यटक अबितथि आओर पर्यटक अबितथि तऽ कोन तरहक जे छै से दृश्य भऽ सकै छलैए। आओर की कहि सकै छी एकरा विषयमे, कोनो शब्द जे छै से नहि भेट रहल अइ जकरा हम कही। बस एकटा चीज हमरा देखा रहल अइ उपेक्षा, एकटा चीज देखा रहल अइ जे खण्डहर आइ नोर बहा रहल छै, हक्कन नोरे कानि रहल छै आओर बस इएह आश कऽ रहल छै जे केओ गोटा तऽ हेतै जे हमरा सहेजत, जे हमरा खोजत। आओर इएह आशमे जे छै से आब एहि खण्डहर सबमे जे छै से कतहु बर, कतहु पीपर, कतहु पाखरि, एहन एहन तरहक जे छै से राजीव जीसँ कहबनि जे एहिठाम जूम कऽ कऽ देखाबथिन जे केना ओ विश्व स्तरके जे कलाकृति छै तकरा ओ हक्कन नोरे कानि रहल छै, ओकरामे आब गाछ निकलि गेलैए आओर कोन तरहक कलाकारी आओर विवश छै, मजबूर छै, हक्कन कानि रहल छै, नोरायल जे छै से उपेक्षित भावसँ ठाढ़। 1934 के बाद जे छै से भारत, चाहे ओ भारत सरकार होथि या बिहार सरकार होथि, तमाम चीजके जे छै से शताब्दी साल मना रहल छथि। इन्तजार करबै कि की 2034 मे जे छै से एक एहिपर किछु काज भऽ सकै छै। एखनसँ समय छै, बहुत रास समय छै, अगर एखनो एहिपर जे छै से किछु काज भऽ सकै छै, अगर हमर सभक ई छोट सन प्रयास अगर कोनो चीज कऽ सकैए तऽ हमरा सबके लागत जे किछु हमसब सार्थक केलहुँ हेँ या किछु सार्थक कऽ रहल छी। राजीव जीसँ कहबनि कि कनेक एक रत्ती आओर आगाँ आबथि। आओर ई नौलक्खा एहिमे अगर राजनगरके शूट करी तऽ एक दिन दू दिनमे जे छै से कोनोटा शूट नहि हेतै, कारण ततेक बड़का परिसर छै, ततेक बड़का जे छै से जगह छै जाहिमे एकटा सीढ़ी देख सकै छियै, इहो एकटा सीढ़ी छै आओर पता नहि आब कोन तरहे डिजाइन कयल गेल छलै, कोन तरहक जे छै से चीज छलैए जे कहि नहि सकै छी, मतलब कतेक एकर वर्णन कयल जाय। जगह जगह जे छै से विचित्र अजीब तरहक नक्काशी छै आओर ई नक्काशी बस एहिठाम अयलाके बाद, चूँकि हमर घर नजदीके एहिठामसँ 7-8 किलोमीटर आओर बच्चेसँ हम एहि जगहके देखैत रहलियै, लेकिन एतेक करीबसँ जे छै से एतेक एकर जे स्थिति छै, एकर जे दीनता छै तकरा शायद ओहि अनुरूपे नहि देखै छलियै। जखन छोट छलहुँ हेँ तखन अगर अबै छलहुँ हेँ तऽ पिकनिक मनबै लए आबै छलहुँ हेँ या फेर एकटा चीज छलै जे हँ राजनगरमे किछु एहन चीज छै, लेकिन जखन जँ जँ ज्ञान भेल, जँ जँ एहिसब चीजके देखैत गेलियै तऽ तकरा बाद फेर ई लागल जे नहि, अगर ई वास्तविक रूपमे रहितै तऽ आइ हमरा सब कतेक समृद्धशाली रहितहुँ, आइ मिथिला कतेक समृद्धशाली रहितै, कमसँ कम एहिठामसँ हजारो गोटाके रोजगार भेटतै। जहिना लखनऊके चाहे ओ हवा महल होइ, चाहे ओ माफ करब, जयपुरके हवा महल होइ, लखनऊके भूल भुलैया होइ, ओहिके बाद जे छै से सवाई मानसिंहके जे छै से महल होइन, जयपुरके जे किला सब जे फोर्ट सब छै, ओ सबके बराबर हमरा बुझाइए जे ओहि सबसँ 20 छै, 19 नहि, लेकिन बस वएह छै जे एकटा ओ जयपुर छै, ओ लखनऊ छै आओर ई राजनगर छै। ओहिठाम चाहे कल्चर मिनिस्ट्री कल जे छै से भारत सरकार होथि या फिर स्थानीय सरकार छथि, ओ ओहि चीजके लऽ कऽ बहुत सजग छथि। हुनका लेल जे छै से ओ बहुत बड़का रेवेन्यूके जे छै से साधन छनि, बहुत बड़का धरोहर छनि। लेकिन चूँकि ई मिथिला छै आओर बिहारमे मिथिला उत्तर गङ्गाके उत्तर क्षेत्रमे आबै छै, जकरा केओ गोटा जे रहलखिन हेँ से सहीसँ नहि देखऽ चाहै छथिन, हम तऽ इएह कहि सकै छियनि एकटा रिपोर्टके मादे। आओर जँ स्थिति सहीसँ देखने रहितथिन तऽ ई स्थिति नहि होइतै। राजीव जीके कहबनि जे राजीव जी एहि साइडसँ जे छै से एकरा एक बेर देखबाक कोशिश करथि। चलैत चलैत हम नरेशन, हम कमेंट्री करै छी आओर ओ पैन कऽ कऽ एहिना जे छै से चलैत एक बेर फेरसँ हमरा सब हाथीके द्वार तक जेबाक कोशिश करब। एहि बीचमे जे छै से हमरा सब कोशिश केलहुँ जे कोन तरहेँ जे सीमेंटसँ बनल निर्मित जे छै से भारतमे कोनो पहिल चीज, एकर आर्किटेक्चर के छलाह है, कतऽसँ शुरुआत भेलै, की भेलै, ओ तमाम चीज जे छै से अहाँ लोकनिके कहबे केलहुँ हँ। निश्चित रूपसँ एहि वीडियोके माध्यमसँ जे छै से बहुत रास चीज अपने लोकनिके पता लागल हैत जे इनफैक्ट जे कहियासँ एकर शुरुआत भेलै, कते दिन चीज लगलै। आओर हमरो जे जानकारी मुहैया करेलथि है अजय धारी सिंह, अजय जीके सेहो बहुत बहुत आभार। तकरा बाद हमसब कोशिश करब जे एकरा वॉक थ्रू तऽ छैहे, वॉक थ्रूके बाद हमरा सब कोशिश करब जे एकरा डॉक्यूमेंट्री के टाइपमे सेहो लऽ कऽ आबी आओर जाहिमे अजय जीके बाइट सेहो रहतनि। आओर एहिसँ जुड़ल जे छै से जे केओ अगर शोधार्थी हेता, जे केओ गोटा एहि चीजके देखने हेथिन, तऽ तिनको सबसँ जे छै से हमरा सब बातचीत करबाक कोशिश करब। लेकिन ई एकटा एहिमे राजनगरमे बहुत सारा पार्ट छै, जाहिमे काली मन्दिर, जाहिमे दुर्गा मन्दिर, बहुत रास जे छै से छोट छोट नक्काशीवला जगह छै जकरा हमरा सब देख सकै छियै। लेकिन ओहिसँ पूर्व एकटा चीज कहब जे एहि सब चीजके देखलाके बाद एकटा मुहिम हेबाक चाही। जाहि तरहसँ मैथिली जे छै से एकटा मुद्दा बनि रहल छै आब धीरे धीरे, तऽ ओहि तमाम तमाम चीजके जे छै से आब उठेबाक छै। आओर एहिपर जँ आवाज अगर उठतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से बहुत दूर तक आवाज जेतै, कारण सोशल मीडियाके की पावर छै, की ताकत छै, ओ प्रायः सब गोटा देख लेने छियै। आओर ओहिके बाद जे स्थिति छै, अगर ओहिमे कनिकबो सुधार होइ, अगर कनिकबो सांस्कृतिक रूपे जे छै से किछु सुधार भऽ सकै, तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई बहुत बड़का जे छै से अथी हेतै। या फेर ई हाथी सिर्फ भऽ सकै छै जे अहिना ई जे सेल्फी लेबाक जे छै से एकटा स्पॉट बनि गेल छै, ओ लोक अबै छै, हाथी लग ठाढ़ होइ छै, हाथी लग सेल्फी लऽ कऽ चलि जाइ छै। तऽ की ई हाथीके जे नोर छै, एहि जे खण्डहरके जे नोर छै, ओ कहियो जे छै से हँसीमे खिलखिलाहटमे बदलतै वा नहि बदलतै, ई तऽ अबैवला समय छै। लेकिन एकटा वीडियोके माध्यमसँ या फेर जे हमरा लोकनिक जे अपन एकटा इनिशिएटिव अइ, जे एकटा संकल्प हमरा सब लेलहुँ हेँ जे संस्कृति या फिर मिथिलाके ओ तमाम चीजके जे छै से हमरा सब देखेबाक कोशिश करब। हँ, संसाधन हमरा लग सीमित जरूर अइ, लेकिन जज्बा हमरा सबके जे छै से असीमित अइ, जज्बामे कोनो तरहक कमी नहि अइ। आओर अहाँ सबक जे सहयोग रहतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से ओ तमाम चीजके हमरा सब करबाक कोशिश करब। मैथिली मीडिया स्टैब्लिश हेतै, तमाम चीज पर जे छै से अपने ब्रेक लागि जेतै आओर चीज स्वतः जे छै से ओतहिएसँ द्रुत गतिसँ चलैत जेतै। वीडियो सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, राज पैलेस, राजनगर, मिथिला मिरर।